ये बहिन आँय? ये जल्दी चलू ने सब चलि गेल हेतै बर पूजै लए अपने सबके जे छै से लेट भऽ गेलै की देखियौ करबै? बर गाछ लगन आइ तते भीड़ हेतै से नहि जाय कहलहुँ की की? चलू ने झलकी दीदीके भेंट कऽ ली ओकरो संग कऽ लै छी ओ गेल नहि हेतै गे मे आगे काल्हि खुना से साथे की कहलकै रहए ये जायब ने तऽ हमरो कहम कनिया तऽ हम कहलियै हँ ये दीदी अहूँके हम संग कऽ लेब हँ ये तऽ चलू चलू तीनो कतऽ जेबै तऽ नीक लागतै नीक लागतै आ जानै छै कोनो गीत उत गाबै छै ओकरा बड्ड गीत आबै छै हँ। ताहि दुआरे चलू ने चलू, ओकरा अंगना चलू। चलू देखी तऽ सब सामान सब सैंत लेलियै आ पता नहि सब कतऽ रहि गेलै ताबे कनि लिपस्टिक लगा लै छी। हैया देखियौ आँय झलकी दीदी तऽ एते ने सजै सवरै छथिन से नहि जानि बाप रे हम सब की बाप। कहियै जे शायद चलि गेलखिन दीदी हँ अखनी तऽ गै। ओना ओना निकलि जतियै तोरा सबके साँइ एहिठाम छौ तऽ तो सब जे छै ने सोलहो श्रृंगार कर आ हमर सएह जे छै पंजाब रहै छै तऽ हम नहि सोलहो श्रृंगार करबै नहि। दीदी हम कहाँ कहै छियनि हिनका सोलहो श्रृंगार करै लए लेकिन पूरा गाँव के लोक गेल रहै चलथिन ने हमहूँ सोलहो श्रृंगार कऽ लेलियै दीदी। आ वीडियो कॉल पर जे छै ने अपना सएहके हम देखेबै कि देखियौ अहाँ नहि आबि सकलियै तऽ हम कते सजल छी हँ? झलकी दीदी तऽ एखनो बड़ रस रंग रसिया छै ये देखियौ बाप रे। आइ घर वाला के वीडियो कॉलिंग पर बात करै छै अपना आरके कहियो करैया एडियो जे छै से कते 10 दिन मान दिन पर करै छै बात जब बाहर जाइ छै तऽ- काकी भोरसँ 4 बेर के घरवाला फोन केलक चलथिन ने दीदी हँ, जे सामान सब सबटा ओरियेलहुँ ने एकोटा सामान कम नहि हेबाक चाही विध व्यवहार नीक जकाँ करब हाँ दीदी जे हेतै बाप सबटा रे, चलथिन ओहिठिना भीड़ लागि जाइ छै बर गाछी लग जा दीदी देख तऽ लागि गेलै तऽ कथी हेतै ये दीदी। भीड़ भीड़ खटतै तकरा बाद ने पूजबै कि ओही भीड़मे घुसि जेबै ये हँ। दीदी की? कहलियन की जे बर पूजा जे होइ छै बरसाइत में लोक एहन बेना खरीदै छै देखै छी हटिया पेटिया पर भीड़म भीड़ लोक खरीदै छै दू दिन से एहिठाम तऽ अपना कहलकै जे एहि बाँसके भेटै छौ बड़का बड़का शहरमे एक बेर जे गेल छलियौ गदया की कहियौ बाप रे बाप हाँ। पंजाब गेल छलियौ आ ताहिठाम जे देखलियौ ने बाप रे बाप सबटा जे छै सोना चांदी के जकाँ बुझाइ छै सबटा ई बेना ओ, बेना हाँ चल चलू अपन अपन गप सोच सप छै, तऽ चल। होइते रहतै चल चलू चल। चलू कहलियनि कि एगो गीत उठाई ने ओनाही चलि दै हाँ। छथिन एक तऽ हम सब हिनका दुआरे जल्दी जल्दी एलियै एगो गीत गाथिन हमरा गीत तीत कहाँ होइ छौ हाँ, तोही गीत कही ना आ चल रास्ते में कहिए चल बड़ लेट भऽ गेलै देखियौ चल। रास्ता में करथिन एतेक रहै छै झलकी दीदी के तैयारी भोला बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना भोला बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना अबिते छलियै ना ये बाबा गलबा सजबिते छलियै ना भोला बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना भोला बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना अबिते छलियै ना ये बाबा जलवा भरते छलियै चल लगे जल्दी चल ना हाँ चलू हाँ, ना चलू ने काकी दीदी आब कते दूर जाय पड़तै या तऽ आबि गेलै कत जेना आयले नहि छै कहियो कते दूर छै कते दूर छै एहि दुआरे हम अहाँ सब पूछै छियै साल भरि पर एक दिन आबै छियै आइ हम सब तऽ हम की सएहके लेल सालमे 2 बेर करै छियै जे हमहूँ एके बेर अबै छियै अच्छा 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 गोसाबू ने काकी चलू हँ गै कथी लए हम गोसेबो हमरा तऽ बुढ़बा लऽ कऽ जे छै से कहूरिया मारै छी बुझलही ना हमर बुढ़बा जे छै से कहने छलियै अबै लए नहि एलै तैँ हमरा की कहियौ अच्छा ठीक हँ अच्छा टेंशन नहि लियौ करू करथिन दीदी हँ तऽ सुने सुने पूजा गीत गाथिन ने तोरा गीत गाबऽ के छौ तऽ गा ने गे लटकी मौगी नहि तऽ देखिए गाबू ना गीत गाबू ना कथी गीत गा काकी अहाँ हम तऽ अपना घर वाला के लेल पूजा करै छी कहलियनि एतेक जे छै अधर्ज नहि होथिन जरूर जे छै से एबे करथिन ने आ जब छथिन बाहरमे तब आइ काल्हिमे तऽ फैशनके दुनिया भऽ गेलै लोक हमेशा मोबाइल पर वीडियो कॉलिंग पर लोग केहन केहन जे छै से तऽ पहिले समस्या पूजा कऽ लै छै आ तकरा बाद वीडियो कॉलिंगे पर ने बात करबै। आशीर्वाद लए लेतै काकी। ठीक छै तऽ गाथिन ने। तोरा सबके तऽ घरवला एहिठाम छौ तऽ तू सब की बुझबह जेकर घरवला परदेशमे छै आ वट सावित्री के पूजा ओकर कनिया असगरे करै छै तकरा बुझाइ छै। अच्छा अच्छा, नहि एना नहि जे छै से अधैर्य होथिन आ नहि जे छै से अथी कानथिन, केना जे छै से अथी कर रहल छथिन। अहिना होइ छै काकी, कोइ बात नहि। अरे जी अरे जी भोला की नका के दै छी, अरे जी अरे जी भोला की नका के दै छी, घर में किछु न देखै छी यौ, भोला घर में किछु न देखै छी यौ, बान्हल बसहा घासो ने खाइए, बान्हल हमर मोबाइल बसहा ककरा लग छौ गे? घास आँय, हमर मोबाइल ककरा लग छै? पहिले पूजा कर लियौ पूजा ने। करथिन ने, दै छियनि। अगरबत्ती नहि देख कनी धरेबै? देखेबै ने। दै छियनि अपना ने। बुढ़बा के एक रत्ती देखेबै जे देखियौ पूजा भऽ रहल छै। ओहो इंतजार करैत हेतै। कनी ला ने। दीदी लेथिन कतेक जे छै से लागै छथिन, हम तऽ थोड़े काल नुका कऽ राखि लेलियनि जे देखियनि मोन छटपटेबो करै छनि। आइ के दिन में हमरा से मजाक तजाक नहीं कैल कर। अच्छा, गाम ई पर लथिन। जते हेतो तते मजाक ई कर। लेथिन बड़ पत्ता। हाँ मजा बड़ पता लगा देखथिन केना भऽ जाइ छनि। आँय दीदी, हाँ किया एते अधैर्य होइ छथिन? दीदी हाँ धागा नहि बान्हबै? हाँ हाँ सब करबै ने, रुकू ने। अखन जाइ छै। बाप रे बाप। आ देखी देखी। हे हे, हम केना करि कऽ देखबै? गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। कथी लए कहै छी नीके रहू? नीके रहै लए तऽ हम एहिठाम पूजा कऽ रहल छी अहाँके लेल। दीदी कैला कनै छी? नहि कानब। अहाँके कहने छलहुँ जे कोनो पर्व त्योहारमे अहाँ नहि आयब तऽ कोनो बात नहि छै, लेकिन वट सावित्रीके पूजामे चलि आयब। बिना अहाँके देखले हम पूजा कऽ रहल छी। देखियौ, अपना भरे बहुत कोशिश केलिए बुझलिए, लेकिन नहीं आ पेलिए। हँ, रहब ओमरे, कथी लए आयब अहाँ? कथी लए आयब? काम नहीं। देखियौ, आइ खुशी के दिन है, कत करै छी कथी लए? सबके घरवला घरमे छै आ हमर घरवला रिक्शा चला रहल छै। ऐं? की करू, मजबूरिये में ना रिक्शा चलबै छी परदेश में, नहीं तऽ हम शौक से आयल छियै बाहर में कलकत्ता में घूमै लए। अच्छा, किछु खेलियै कि ओहिना रिक्शा चलबै छी? कहाँ कुछ खेलिए, जब तक अहाँ व्रत नहीं करबै तब तक हम थोड़ी खा सकै छी। देखियौ देखियौ, अहाँ हमरा आओर कनायब की? ऐं? हे देखियौ देखियौ, पूजा करै छियै से के देखियौ। सब आयल है, कन देखाउ ना। आँय? के सब आयल है? देखबै? हाँ। हे देखियौ, हे देखियौ। गोर लगै छियनि भैया। नीके रहू कनिया, नीक छी? किया ने, हाँ नीक छियनि। देखियौन तऽ दीदी कते अथी करि रहल छथिन, कम से कम नहि आन दिन तऽ कम से कम बरसाइत पूजामे तऽ आइ बड़ पूजा छलै, आइ तऽ एथिन रहए। कोई बात नहीं, मोबाइल पर देख लेलिए ना। एते से हम जे आ हे सिंहेश्वरा के घरवाली सेहो छै। देखिए कन, हुनको देखिए। हाँ। गोर लागै छी कक्का। नीके रहू, नीके रहू। हम केना करि कऽ काकी गप करबै? अच्छा ठीक छै, अब बेसी नहि हमरा कहलहुँ, बुझलियै ने? सुनू ने। हाँ। हम जे है ना, हाँ, जखनी अहाँ व्रत छोड़े ला जायब ना तऽ वीडियो कॉल करब। हम एते से जे है केला देखायब, आम देखायब, खुआब, तऽ अहाँ खा लेब मोबाइले पर। कते दुलार जेना हमरा करैए। अहे तऽ हमर जान छी, जिगर छी, दिल के टुकड़ा छी। तऽ कथी लए गेलहुँ बाहर कमाइ लए? एहिठाम काज नहि छलैए? आँय, रिक्शे चलबऽके छल तऽ एहिठाम चलैतहुँ रिक्शा। सुनू ने। हाँ। जाइ छी एकटा सवारी चले ले, राखू, अहाँ पूजा पाठ करू। हाँ। राति में फोन करब वीडियो कॉल। काकी आ सुनू ने। हाँ। लिपस्टिक टिपस्टिक बढ़िआँ वाला जे छै ने, स्नो पाउडर सब हँ। आ से सब कनि ओहिठामसँ नेने आयब शहरके नीक रहै छै आरो कुछो लेबै और अहाँके जे मोन हैत से हमरा नेने आयब कतेक जे छै से सबटा सामान चुप लागल ला दीदी। राखू ने जल्दी चलू ने। चलू ना दीदी। चलू ना हमरा तऽ बुझाइ तऽ पड़ैया तोहर कि से तऽ बगलमे छौ बगलमे छौ तऽ शहर महर करै छै आ हमर से परदेशमे तऽ हम नहि कनी गप करब दीदी सुनथिन ने हाँ। रखथिन फोन जे सामान के हेतन से घर पर अथी करथिन अखन पूजा करथिन अच्छा ने ठीक छै हम घर पहुँचै छी ने ठीक है तऽ हम अहाँसँ गप करै छी ठीक है हाँ। राखू बाय धागा हाँ। बानू ने राखू love you love you love you too हाँ दीदी हमरा तऽ बुझा दैयन कि जे जवानी में शायद भैया हिनका देखैत रहैत हथिन आ ई हिन भैया के देखैत देखैत हमरा बुझेबै राति कऽ सुतबो नहि करैत हथिन धागा बानू ने आब काकी अखन उठू तऽ ने नहि किछु कहब बुझली ने लथिन धागा बानू आ दीदी हाँ उठाबू एकटा गीत लिअ पहिले आरती कऽ लेबै तब ने हाँ हम एतऽ के धए देलियै लियौ सोने के थारी का पूरा के बाती सोने के थारी का पूरा के बाती आरती उतारू बट सावित्री सादा सोहागिन रहब दीदी हाँ आरती लऽ लेलखिन हाँ दऽ देलखिन आरती ठीक छै जय हो बड़ भगवान जय भगवान जय भगवान कने नीक सदा सँ सोहागिन रखब हमरा कने घर वाला नीक के सँ कोनो बेर बेना विपत्ति डोला में ही। समय उगारि कहाँ जते बेना डोले भी जते बड़ महाराज ठंडाल रहतै ने हाँ तते नीक रहै छै और बुद्धि देबै ज्ञान देबै हाँ। जते सोहागिन छै ओकरा सदा सबके सोहागिन ज्ञान बनेने देबै। रहबै हमर घर सबके औटा बनेने रहबै सुख समृद्धि बनेने रहबै लियौ धागा बानू काकी हाँ धागा आबू गई गई हम तऽ धागा बिसरिए गेलियै बिसरि बात छै कि मोन एकठाम रहै तखन ने अच्छा एना आबू दै छी आब हाँ, देखो कोना बिसरि गेलखिन लियौ लियौ लागत जे पहिने हमरा बान्ह दे दे एना घुमू घुमू बानू लथिन लिअ ला ला तो छोट हाँ ई लियौ ई छोड़ू आबू घुमू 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 एक सेकंड एक सेकंड चलू दीदी अहाँ ने घुमबै हाँ घुमू कहाँ भोले दानी पर्वत के रहबैया हुनका बसा सवारी भोले दानी पर्वत के रहबैया हुनका बसा सवारी कहाँ शोभे समुद्र के माला कहाँ शोभे मिर्गा के छाला भोले दानी पर्वत के रहबैया हुनका बस सवारी गले शोभे समुद्र के माला डारे शोभे मिर्गा के छाला भोले दानी पर्वत के रहबैया हुनका बासा सवारी दीदी भऽ गेलै हाँ भऽ गेलनि आब तऽ जल जे छै से हिनका अथी करथुन काकी हाँ जल के ढारू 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 जय जय बर हे बर भगवान हमर पति के लंबा उम्र दिया जय हो हे बड़ महाराज हमरो बुढ़वा के औरदा देथिन ताकत देथिन शरीर में जे पाँच पाँच टा पैसेंजर के बैसा ले एक्सप्रेस जकाँ घीच कऽ ओकरा जगह पर पहुँचा दे रुपैआ नहि कमेतै तऽ कतऽसँ बेटीके बियाहमे जे कते कर्जा बर्जा केने छै से कतऽसँ चुकता करतै ई जे कृपा करथिन तऽ दुइए सालमे सभटा कर्जा चुकता भऽ जेतै आ बुढ़बा हमर हमरा लग चलि एतै कृपा करथुन हे बड़ महाराज हमेशा हमेशा के लिए हे बड़ महाराज दीदी हाँ, भऽ गेलै चल। हाँ चलू। सबटा उठा ल। चल। आ काकी। हाँ। लागैया अहाँ काका के पहली बेर बाहर भेजलियै ये। हाँ हमरो तऽ सेहे बुझाइ दैया। जब आइ तक एहन हम- रहन तऽ एतऽ गाँवे में कहथिन ना रिक्शा चलबै लए, कैला भेजलखिन? गाँवे के दू चारिटा जाइ छलै हन, तकरे संगे चलि गेलै। कहलकै जे बाहर में बड्ड कमाइ होइ छै, गेलै दोसर काज करै लए। हमरा थोड़े कहलक जे रिक्शा चलबै छियै। ओ से ना ओ तऽ काम पर एलै एक आदमी ओहिठामसँ, तखन पता चलल कि ओहिठाम रिक्शा। आय हाय हाय। फोन पर बड़ बात कहलियै। कलेजा फटै। अच्छा अहाँके। चलथिन। चलू, हमरो घर वाला इंतजार करे है। चलू चलू चलू। हगै कनि एक रत्ती और बात कऽ लियै बुढ़बासँ। ये दाई गे दाई, ये दीदी चलथिन ने, घर पर जते मन हेतन तते अपन जे छै वीडियो कॉलिंग में लागल रहथिन। अच्छा चल। हे हमर दी ओ छूटि गेल काकी। देखियो केना छूटि पर गेलै। हिनका तऽ पूरा भैया पर ध्यान छै। देखियो आधा सीधा प्रसाद लेलखिन, आधा रहऽ छोड़ि दहक ने, की हेतै? आँय, सबटा उठाइए लेबै। देलखिन। अच्छा चलथिन, आथिन आथिन। चलू चलू चलू। चल चल।